नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन मधुबनी रेलवे स्टेशनसँ। कोरोनाके जे दोसर लहर छै ओ अपन चरम पर छै और एहिमे जे एकर म्यूटेंट छै, अर्थात जे एकर जे पसार छै, ओ आगिक पसाही जेना जे छै से एक जगहसँ दोसर, अर्थात पूरा भारतके त्रस्त और ग्रसित कऽ कऽ जे छै से रखने छै। चूँकि एखन लगन पातीके समय छै आओर लगन पातीके समयमे मिथिलासँ जे छै से बहुत रास लोक अहाँके शहर दिस सेहो जा रहल छथि आओर ओहिसँ बेसी संख्यामे जे छै से लोक अहाँके शहरसँ गाँव दिस अयला हँ। आओर कहबे केलहुँ हँ जे लगन पातीके समय छै आओर लगन जेना जेना सम्पन्न भेल जाइ छै, तेना तेना लोक जे छै से आब ओहिठामसँ बाहरके दिस जा रहल छथि। ई एखन मधुबनी रेलवे स्टेशनके अपने सब ई दृश्य देख रहल छी आओर एहिठाम देख सकै छियै जे एहिठाम एकटा जे छै से जे बाहरसँ व्यक्ति सब अबै छथि, तिनका सभक जाँचके लेल एहिठामसँ एकटा कोरोना टेस्टिंग जे छै से एहिठाम कैम्प लगायल गेल छै स्टेशनपर। आओर हम सहयोगीके कहबनि कि कने आगाँ जे छै से कैमरा पैन कऽ कऽ देखाबथि। आओर ओहिठाम जे छै से अपने सब देख सकै छी जे एकटा दूटा टेबल राखल छै आओर टेबलके बाद ओहिठाम किछु रजिस्टर राखल छै, जाहिठाम जे छै से निबंधन हेतै। आओर एहिठाम आबि कऽ जे छै अपने सब देख रहल छी जे जाँच जे छै से एहिठाम जे केओ गोटा ट्रेनसँ औता, हुनकर एहिठाम जाँच कयल जेतनि। जेनाकि अपने सब देख रहल छियै कि ई जे एहिठाम रस्सी लऽ कऽ एकटा एरिया छै, ओकरा प्रोहिबिटेड कयल गेल छै। ओकरा जे छै से निषेध वला जगह बनायल छै, जाहिमे जखन कोनो ट्रेन बाहरसँ अबैत छै तऽ ओहि ट्रेनके जे यात्री सब छथि, तिनका प्रशासनके द्वारा जे छै सबके एक सङ्गे बेरा बेरी एकटा पंक्तिबद्ध कऽ कऽ, सोशल डिस्टेंसिंग जे छै तकरा तहत जे छै से हुनका सबके पंक्तिबद्ध कयल जाइ छनि। आओर तकरा बाद जे छै से फेर हुनका सबके एहिठाम एक एक कऽ कऽ हुनकर निबन्धन होइ छनि, रजिस्ट्रेशन होइ छनि आओर ताहिके बाद हिनकर सभक एहिठाम जे छै से रैपिड एंटीजन टेस्ट करायल जाइत छनि। हालाँकि एहिठाम अपने सब देख सकै छी टेस्टिंग किछु किट छै आओर जे किट एहिठाम राखल छै, ओहि किटपर जे छै सम्भवतः किछु गोटाके नाम, ओहिके नीचा जे पुर्जी छै ताहिमे नाम सेहो लिखल गेल छनि। तऽ कुल मिलाकऽ ई कहि सकै छियै जे ई जे किट छै, ई जाँच केलहा किट छै। आओर अगर ई जाँच केलहा किट छै आओर ई किट अगर बाहरमे एहिना राखल छै, तऽ कोनो भी रूपसँ जे छै से ई सुरक्षाके दृष्टिए जे छै या फेर इन्फेक्शनके प्रसारके जे छै या पसारके रोकैके दृष्टिए जे छै से उचित नहि छै। एकरासँ इतर अगर अहाँ स्टेशनपर देखबै, तऽ स्टेशनपर लोकोसभ जे छै से अहाँके पूर्ण रूपसँ मास्कमे छथि। आओर एकटा जे प्रशासनिक जे केन्द्र सब छै, तकरा रस्सीसँ अलग कऽ कऽ राखल गेल छै, जे आम लोक जे रहथि ओ प्लेटफॉर्मके एक हिस्सामे रहथि आओर जे प्रशासनिक जे आधिकारिक अधिकारी लोकनिक जे जगह सब छनि जे, तकरा सबके जे छै से अलग कऽ कऽ राखल जाय। हम गेटके बात कऽ रहल छी, तऽ गेटके सेहो जे छै से एखन मधुबनी स्टेशनपर जे प्रवेश आओर निकास छै, ओ एकेटा गेटमे राखल गेल छै। आओर एहिठाम हम सहयोगीके कहबनि जे कने एकरा नीकसँ देखाबथि जे बाँसके जे बल्ला सब छै, ओहि बल्लासँ जगहके घेर देल गेल छै। तऽ जाहिसँ ई भऽ रहल छै जे एहिठाम जे केओ गोटा औता, ओ जे छै से सिर्फ एकेटा गेट दऽ कऽ जे छै से प्रवेश आओर निकास दुनू हेतै। तऽ एहि दुआरे जे चूँकि जे एम्हर ओम्हर दऽ कऽ अगर किछु गेट अगरसँ एकसँ अधिक अगर गेट जे छै से खोलल गेल रहतै, तऽ ताहि स्थितिमे लोकसब जे छै से एम्हर ओम्हर दऽ कऽ निकलतथि आओर ट्रेन अयलाके बाद जे छै से ओसब जे संक्रमण छै से भऽ सकै छै। अगर केओ गोटा संक्रमित व्यक्ति हेतै, तऽ ओहिसँ दोसरके भऽ सकै छै। एहिठाम अहाँ देख सकै छियै जे कुली सब छथि, ओहो सब काजके लेल, चूँकि पेट तऽ चलेनाइ छैहे, मुदा इहो सब एहिठाम जँ बैसल छथि तऽ अपन मास्क लगा कऽ सबगोटा बैसल छथि, कारण कोरोनाके जे महामारी छै, एहि महामारीके समयमे जे गरीब सब छथि या फेर जे आम लोक, जे मध्यवर्गीय परिवारके जे लोकसब छथि, हुनका सभक लेल ई दोहरा मारि छै। एक दिस तऽ ई महामारी छै, तऽ दोसर दिस जे छै से पेट सेहो छै, कारण परिवार चलेनाइ सेहो बहुत आवश्यक छै। तऽ देख सकै छियै जे कुली लोकनि सब जे छथि या फेर लगभग शत प्रतिशतके संख्यामे जे छै से स्टेशनपर लोकसब छथि जे अपन मास्क लगाकऽ एहिठाम छथि। आओर जे स्थिति छै से सन्तोषप्रद छै। प्रशासनिक जे अमला छै या आर पी एफ के जे टीम सब छथि, ओहो सब मुस्तैदीसँ जे छै से लोक सबके केना रख रखाव कयल जाय या कोन तरहे जे छै से हुनका सबके एक दोसरसँ अलग कयल जाय, ताहिमे लगातार लागल छथि। एखन जे समय छै से जयनगर सियालदह जे ट्रेन छै गंगा सागर एक्सप्रेस, तकर अबैके समय लगभग भऽ गेल छै आओर 2 नम्बर प्लेटफॉर्मसँ ई ट्रेन एहिठामसँ निकलतै। तऽ देख सकै छियै 2 नम्बर प्लेटफॉर्मपर सेहो जे छै से यात्री सब जे छै से एहिठाम ठाढ़ छथि, जिनकर जिनकर जतऽ सीट छनि ओकरा सुरक्षित करबाक लेल जे छै से से सभगोटा तैयार छथि। आओर कुल मिलाकऽ जे छै से स्टेशनपर जे भीड़ भाड़ तऽ छैहे, जे बहुत गोटा आब लगन पातीके बाद एहिठामसँ अपन प्रदेश जे छै से अपन प्रवासपर जाय चाहैत छथि, कारण फेर एक बेर वएह कहि सकै छी जे पेटके बात छै। तऽ लेकिन ओकरासँ इतर जे छै से सोशल डिस्टेंसिंग होइ या फेर जे एक केना जे छै से संक्रमणसँ बचल जाय, तकरा लेल जे छै देख सकै छियै किछु पुलिस बल सेहो चहलकदमी कऽ रहल छथि आओर लगातार जे छै से ओसभ गश्तपर छथि जे प्लेटफॉर्मपर जे केओ गोटा छथि ओ कोनो तरहक जे सोशल डिस्टेंसिंग होइ या फेर एकरासँ इतर जे कोनो जे गाइडलाइंस छै सरकारके द्वारा, तकरा जे छै से तोड़ल नहि जा सकै। तऽ कुल मिलाकऽ जे मधुबनीके स्थिति छै स्टेशनके, ओ ठीक ठाक छै। चाहे ओ कोरोनाके एंटीजन जे रैपिड एंटीजन जे टेस्ट छै, जे केओ गोटा अबै छथि तिनका लेल होइन, या फेर एकरासँ इतर जे केओ गोटा एहिठामसँ जा रहल छथि, तऽ ओहोसभ देख सकै छियै जे ओहोसभ वेल इक्विप्ड छथि। आओर चाहे ओ मास्क होइ या फेर जाहि तरहे अपना आपके सुरक्षित राखि सकै छथि, से पूरा सुरक्षित एहिठाम स्वयंके जे छै से लोक राखि रहल छथि। केओ गोटा बहुत नगण्य जे छै से नहिके बराबर एहिठाम लोक एहन हेतथि जे बिना मास्कके भेटता। तऽ ई एकटा नीक जे छै से सेल्फ अवेयरनेस एकरा कहि सकै छियै जे स्वतः जे छै से अहाँ एहि चीजके संज्ञानमे ली जे एहि महामारीसँ बचबाक जे छै से एकेटा चीज भऽ सकै छै जे मास्क लगाबी हमसब आओर ई बीमारी हमरा तक नहि पसरै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से एहिठाम देख सकै छियै छोट छोट बच्चा सबके सेहो नाकमे मास्क लागल छनि आओर सबगोटा जे छै से एहि संक्रमणके रोकबामे जे छै से एक दोसरके सहयोग कऽ रहल छथिन। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ सन्तोषप्रद कहल जा सकैत अछि। आओर ओकरासँ इतर जे छै से पछिला कतेको सालसँ अहाँके मैथिलीमे जे उद्घोषणा भऽ रहल छै आन आन भाषा, चाहे ओ अंग्रेजी होइ, हिन्दी होइ, एकरासँ इतर जे मैथिलीमे ट्रेनके आवाजाहीके जे उद्घोषणा छै, ओहो कतहु ने कतहु सन्तोष जे छै से दिया रहल अइ। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ सन्तोषप्रद छै। हालाँकि एहन समयमे जतेक कमसँ कम जे छै से यात्रा कयल जाय ओ बढ़िआँ छै, लेकिन फेर बात वएह ठाम अबैत छै जे जँ जिनगी छै तऽ भोजन चाहबे करी, आओर जँ परिवार छै तऽ परिवारक जे भरण पोषण छै ओ निश्चित रूपसँ जे छै से ओ ओकरा बिना केने जे छै से गुजारा नहि चलि सकै छै। तैँ आदमीके जे छै से मजबूरी छनि जे एहिठामसँ ओ प्रवासपर जाथि। लेकिन खास कऽ सम्पूर्ण मिथिलावासीसँ जे छै से ई आग्रह जे चूँकि आब जे मोर्टालिटी छै, अर्थात जे मृत्यु छै, ओ गामो दिस बहुत बेसी भऽ रहल छै, तऽ खास कऽ लगन पातीवला जे किछु काज छै, जे मानि लिअ श्राद्ध छै, ओकरा नहि टालल जा सकैए, लेकिन ओहोमे संख्या बल कम कयल जा सकैए। लेकिन बियाह, उपनयन या मूड़न इत्यादि जे छै से जे माङ्गलिक कार्यक्रम छै, तकरा हमसभ जँ सुरक्षित रही, जँ स्वस्थ रही, तखन जे छै से हमसभ अगर ओहि चीजके करी तऽ हमरा लगैत अछि जे ओकर जे प्रतिफल हेतै या ओकर जे आनन्द हेतै से बेसी हेतै। ओहिमे नीक जकाँ जे छै से हमरा सब हर्षोल्लासके सङ्ग जे छै से अपन काजके सम्पादित कऽ सकै छी। मिथिला मिरर टीमके तरफसँ जे छै से हमहूँ सब सबगोटा सम्पूर्ण मिथिलावासी सहित पूरा सम्पूर्ण देशवासीके इएह कहब जे सुरक्षित रही, स्वस्थ रही आओर सरकारके सहयोग करियनि। यात्रीगण कृपया ध्यान दिअ, गाड़ी संख्या 0 3 1 8 6 गंगा सागर एक्सप्रेस जे जयनगर सँ चलि कऽ दरभंगा, समस्तीपुर, बरौनी होइत सियालदह तक जायत प्लेटफॉर्म संख्या 2 पर आबि रहल अछि। Your attention.